आइ हम बनबै छी आलू कुम्हरौरीके सब्जी। तऽ हम कुम्हरौरीके निकालि लेलियै एहि छिपलीमे आ आलूके सोहि कऽ काटि लेलियै, ओकरा धो देलियै आ ओहि कटोरीमे टमाटर काटि कऽ रखलियै। आब हम गैसपर लोहिया चढ़ा देलियै। आब एहिमे हम तेल दै छियै। तेल गरम भऽ गेलै तऽ आब एहिमे हम कुम्हरौरीके भूजि दै छियै। एकरा बढ़िआँसँ लारैत रहबै तऽ भुजा जेतै। ई भुजा गेलै, आब एकरा सबटाके निकालि लै छी आ फेर धऽ दै छी तेल, पचफोरन, हींग, तेजपात धऽ देलियै सबटाके। आब जरऽ दै छियै एकरा। जरि गेलै, आब आलू धऽ दै छियै। आब एकरा मिला दै छियै। आब ई टमाटर कटने छलियै से धऽ दै छियै। आब हरैद, नून, आब हरैद नून धऽ देलियै, एकरा मिला दै छियै हरैद नून धऽ कऽ। आब एकरा एहिमे कनि पानि धऽ दै छियै आ सिद्ध होइत रहतै। एहिमे कमे कऽ पानि धऽ देबै। आब एहिमे हम कुम्हरौरी सेहो धऽ दै छियै। एहिमे की हेतै, सङ्गे सभटा सिद्ध भऽ जेतै। आब झाँपि दै छियै। इम्हर हम आद मिरचाइके एहिमे कुटि लै छियै, खल खन्तीमे कुटि लै छियै एकरा बढ़िआँसँ। इम्हर फेर देखै छियै, आब एहिमे पानि जरि गेलै। आब ई अहाँके सिद्ध भऽ गेलै। एहिमे आलू कुम्हरौरी दुनू सिद्ध भऽ गेलै। आब एहिमे हम मसाला दै छियै, धनी, मिरचाइ। आब एकरा मिला दै छियै। आब एकरा कनी काल मसालाके भुजा देबै। एकरा झाँपि दै छियै। फेर देखै छियै, अभी मसाला भुजा गेल। एहिमे जो आद मिरचाइ कुटने छलियै से धऽ दै छियै। आब एहिमे धऽ दै छियै गरम मसाला। आब सभटाके धऽ देलियै। आब एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै। आब एहिमे पानि धऽ दै छियै। जते रस राखऽके हैत ओते पानि धऽ देबै। आब झाँपि दै छियै। देखियौ, सब्जी आब बनि गेलै, बनि कऽ तैयार भऽ गेलै सब्जी। कते नीक लगै छै देखैत ई आलू कुम्हरौरीके सब्जी। ई वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ बतायब।